नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अपना सबके बीच यूट्यूब चैनल के माध्यम से। और अहाँ सब केना छी? हम तऽ एकदम खुशो खुर्रम छी और हालचाल सब बढ़िया है एहि लॉकडाउन में। आ बस यूँ निकल गेलहुँ हँ कनि एना बुझियौ कि हवा खाय लेल रोड पर। और पूरा एकदम अहाँ देख रहल छियै रोड के शांति व्यवस्था। पूरा मधुबनी में गाड़ी आ रहल है, गाड़ी जा रहल है, पूरा एकदम शांति तऽ है लॉकडाउन के। लॉकडाउन के मजा लऽ रहल छी। ओना तऽ फिलहाल कनि कनि कभी कभी घूमऽ फिरे हम निकलि जाइ छी कभी कभी। आओर आइयो हम निकल निकल एक ब्लॉग अहाँ सबके लेल भऽ जायत। बस एकटा पान दऽ देलियै यऽ, मुँहमे चिबा रहल छियै और भ्रमण कऽ रहल छियै रोड पर। ई कोनो कंटेंट नहि छै भाई, ई बस अहिना एकटा दऽ देलियै यूट्यूब पर जे अपने सब देखियौ, प्यार दियौ। और ई ऑटो वाला भाई जा रहल है, हमरा देख रहल है गौरसँ। आइसक्रीम सेहो बिकाइ है। एहि लॉकडाउन में आदमी सबके सेहत सेहो देखै छियै बढ़ि गेलै। हमर देखबै अहाँ गाल ताल फूल फैल गेलै, वजन बढ़ि रहल है। आब लॉकडाउन खुले तब ने जिम जाय, कहीं और जाय, कतहु जाय, घूमू फिरू, बाहर जाओ। रोड एकदम खाली छै, कनी मनी गाड़ी घोड़ा चलै छै। एकटा बाबू साहब भैया है, देख सकै छी रोड पूरा खाली छै। जे भाई सब जे किछु किछु गोटेके मोटरसाइकिल आ किछु किछु अपन अबै जाइ छै जकरा जरूरी छै। ओना ओना केओ नहि छै, ज्यादा एक्स्ट्रा आदमी घूमै छै। और बस अहाँ सब चैनल पर बनल छी तऽ चैनलके देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै भाई साहब, लाइक कऽ देबै, शेयर तऽ हम करनाइ हमर काम है, हम करैत रहबै। आशीर्वाद अपन बनेने रही और हमेशा घरमे रही, स्वस्थ रही। कामना करै छी सबके लेल जे हमेशा खुश रही, आनन्दित रही। बाकी जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।